कनिया, कनिया, कनि खाय लए दे ने। कथी देबो खाय लए? कनिये चाउर छलै हन, रिन्हलियै हन। आँय, खेनहरबा एतै तब खेतै, तब तब खैहन। बड्ड जोर भूख लगल यऽ। बड़ जोर भूख लगल छौ तऽ बैठल रह ओतऽ। खेनहार पिनहार अखन खेबे नहि केलकै आ तोरे पहिले दऽ दियौ। तू अगिला पितर छी ने, ताहि दुआरे तोरे दऽ दियौ, पहिले खा लियौ। नहि देबहक तऽ बड्ड जोर भूख लगल छै, पेट हमर दुखाइ छै। तोरा एनाहिते भूख लगल रहै छौ। आओर लोकके दुनिया संसारमे आओर लोकके ककरो नहि भूख लगै छै आ तोरा भोरे भूख लागि जाइ छै। कतऽ गेल छौ बौआ? तऽ दहक ने, बौएके पहिले खिया दिहक तऽ दिहक कनि। किया ने गेलै कोरि खुट्टा, कतऽ चलि गेल छै? बड्ड जोर भूख लगल छै। तेहन ऋण छै जे जाबे खेनहार नहि खेतै ताबे देबे नहि करतै खाय लए। बड्ड जोर भूख लगल छै। संसारमे अखन बूढ़ सूढ़ छै। आँय, अखन तू बैठल रहै छी। आँय, आ जेबही जे कमाइ लए तऽ नहि हेतौ? जाबे कमाइवला रहियै ताबे कमेलियै ने, बाल बच्चाके पाललियै पोसलियै ने। आब छियै हम कमाइवला, हमरा तऽ उठल बैठल हेबे नहि करै छै, घुसैक घुसैक जाइ छियै ओना ओना। अखन हमरा कमाइवला छियै, कमा कऽ तऽ आब डाँड़ पिट्ठी तोड़ि लेलियै। आब हम की कमेबै? आब हमरा कमाइके सामर्थ्य छै जे कमेबै? अखन तोरा सन सन लोक देखी कऽ की नहि करै छै आ तू अङ्गनामे बैस फुर्री जेना टांग हाथ नहि टूटि जाइ छै लोकके आ बैठल रहै छै, तहिना तू बैठल रहै छी। एकटा राज काज करै लए हेबे ने करतौ आ कतौ एकदम तोरे तोक पर खाय लए चाही तऽ कतऽसँ एतै खाय लए? खाय लए तऽ देबे नहि करै छै। दू दू तीन तीन साँझ, दू दू तीन तीन साँझ भुखले सैद दै छै, खाय लए देबे नहि करै छै। कमैतू तऽ खैतू ने, कमायले नहि होइए, उठले बैठले नहि होइए। तैँ ने दू दू तीन तीन साँझ जे नहि खेबही तऽ जीबही? बैठल जे छै से ओनाहिते बगैर खेनैहे। के बोले मैं गाना के पढ़ल छी क्या? कथी भेलौ? नहि किछो भेलै। तो मने गाना के तो गेले बैठल छी। नहि खाय लए मांगै छै, कहै छै नहि देबौ खाय लए। खाय लए नहि भेलै ते? खाय लए भेलै, नहि दै छै खाय लए। कहै छै हम आर खेनार खायत तब ने देबौ खाय लए, तू अगतिया पितर छी। ठीके तऽ कहै छौ, कोनो तऽ कमाय लए जाइ छी तऽ खेबही। हम तऽ कमा कऽ आनै छी तऽ हम खेबै पहिले। अपना खाय लए बेट ला भूख लागि गेल तऽ बैठले बैठले भूख लगैत हन। बाबू, दुःखसँ तऽ भूख भारी छै। बूढ़ भए जाइ छै तऽ आओर लोकके पेटमे दाना नहि रहै छै तऽ आओर नहि ठाढ़। मोल दो ने जीता जिंदा कर दे, मोल दो, मोल दो ना। भूल बोली तो जिंदे की आती भूल लोग मोले था। तू तोरा लेल पता नहीं भामा तोरा औदा कतऽ गेल। अखन थमते मनाबै छौ भामा लोक। हम तऽ यमला लेतियो ना तऽ तोरा हम कखनी ना मारि के लए कऽ चलि गेल लेतियो हम। कहाँ भगवान दै छै जगह? बांग मार ए दगो, हम एक बीत दो, तू मत खाना दो, देबो एक बीत दगो। जगहे न देबी। आ ई बोलता पुरुष मुँहमे रहबे करतै तऽ ओहि तरमे हेतै बर्दाश्त? खाद खुनि कऽ आ जीते गाड़ि। जीते गाड़ि देतै तऽ माटि भारी काल्हि नहि दिए काल्हि दिए ना भूख लगतै? लगै काल्हि लो ओकर बकबा तूने तूने हमले अपना कान पैक जात रहे थे। भूल थोड़ी तू बता कतो कोना में जाके बचल लेके चले। भोरसँ खा गेलै हन हमरा। खाय लेला, खाय लेला, माथा के खा गेलै। हम जते बैठल नहि रहै छियै तते हमरा माथा के खा गेलै। केते हन केते तेरा कमाया के देने तका कल दाम डालने थिए। कर्जा नहि धरै छै बेटा बेटी तऽ अनेरो कमा कऽ खियाबै छै। हां। आँय? कथी कलदा? हम जे काल्हि मांगू तऽ हमरा तू मारले थोड़े छलियै। अखन तोरा हम खाय लए दैतियौ। ताहि दिनके दिन एते रहै दिक्कत। तऽ चाउर दालि नहि रहै छलै घरमे तऽ तू कखनो मांगै छली खाय लए तऽ कतहुसँ ऐंचा पैसा लाबै छलियै, कमा कऽ लाबै छलियै। भूखसँ जेना होइ छै पेटमे दर्द बड्ड करै छै, मन होइ छै की करी। एगो नाटक नहि कऽ लै छी तू, पेटमे दर्द करे तऽ भूख जाइ खाय लेलहुँ ने या बोलो भूख लगल तऽ एक घंटा गेलै घरमे घुसि घर गोतनीए बनि गेल पेटमे ओकरा दर्द कऽ लेते। हलिया खाओ। ए ओतऽ से कनि घुसक जाब नहि तऽ इएह उम्हर कनि घुसक जायत ने। आय ठीक है तऽ कोइ उम्हर हमे मोह हमे नहि नहाय छै नहि सोनाय छै, हुनका धए कऽ मोहकैत रहै छी। ध्यान ना मुँह कहि दे लेती हन। भगवान पानि दिअ हाथ धो। आब हम खराब भऽ गेलियै, महकै छियै आब। नहि तऽ तू बड़ नीक थी, मुँह कहि तू दिअ थे। महकै छियै आब। एक महीना भए गेल तोरा नहि आयल। ओहि दुआरे से नहि खाइ छलहुँ, कहलियै हमहूँ ओहो एतै हमहूँ खेबै। मिरचाइयो हमर गिर पड़ल हन। आय बात के बे का दे हमला तब देबो कैला। कनि दे ने हमरो। आय से देखी एम्हरे ध्यान देने छै। हौ भगवान, हमरा आरके कर गिनैत रहै छी खाइ छियै से दो कमाइला। ओम्हर घुर, एम्हर नहि ताकबिही, कर गिनऽ लगैया जहाँ कि खाय लए बैठै छी तऽ लगबो नहि करैया देहमे, टका टका ध्यान देने रहै छी। ओम्हर ताक ने, एम्हर नहि ताकी, हम से कहि दै छी। केना करै छै हम, केना कऽ जेबै काज करै? देख लियौ आब ई कानऽ लगत। जहाँ कि खाय लए बैठै छी तऽ एनाहिते करऽ लगै छी। बाँथ लए लेबै आ मुँहमे के बाँथ कोसि देबै। दादा एगो बोले प्या प्या बजले तऽ खा दे हमरा, तू बुझली कि ना? जल्दी खा लिअ। तकैत रहै छै, कर गिनैत रहै छै कते खाइ छै, एक छिपा खाइ छै कि दू छिपा खाइ छै से गिनैत रहै छै। नहि नहाय छै नहि सोनाय छै, देह महकैत रहै छै हुनका आ बड़ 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 बजैत रहै छै। कनि कल तऽ चलाइए नहि दै छ, नहाइए नहि दै छ। तू बूढ़ नहि हेबक, चला लै छै। खदामे पानि नहि छै जे कल तोरा दाबि देतौ। वएह मे नहा लिहन, इएह खदामे नहा लेबै गन्दा वाला पानिमे। बड़ गन्दा पानि छै खदामे, कलमे का पानि दे दए देबै खदामे तऽ बड़ गन्दा पानि छै। कोनो कमिए नहि है, दाबिए नहि है लाटल। एक बीत जगहो नहि दैया भगवान। नहि ने केना कऽ सुति रहलै घरमे एनाहिते जे सुतले सुतले मरि जेतै। एक भी जगह देबो तो एक भी तो टांगो ने थमे तो आ तू कतऽ थमेबही? कम से कम 1.5 हाथ 1.25 हाथ लेतै आ एके बीत जगह मांगै छै। एकर ताहि बाप दुआरे जा नहि मरै छै जल्दी यौ, एके बीत जगह मांगै छै। कहतै ने हमरा 2.5 बीत जगह दै लए। अरे, तऽ बीत बढ़िआँ छियै छै। भगवान एक बीत जगह दे कहाँ दै छथिन देखी सुनी। भगवान एक बीत जगह मांगै छै कि भगवान से 2.5 हाथ जगह मांगतै? भगवान के तोरा कलदा ढाल दी, तोरा भगवान जगह देतौ। कनियो के भात देबै एतना के तऽ हमहूँ खा लेब। सएह देखियौ। ऐठो दऽ दे ने कनि, बड्ड जोर भूख हले, मे ले खेबही? दुखाइया। ले लिया जल्दी कर। देखी ने ऐठो ऐठो खेती ऐठा खाइते हन। ऐठो खाय लए बाप करै छै। बेटी अगला भूख लगल थी हन। पेटमे बड्ड जोर भूख लगल। मोल दो मोल दो आ तो लोग मोले तो बुलिया मोले थी तोला ओहो रास्ता नहीं देखल तो मोले के केना रास्ता देखल रहतै? केना करबै, केना मरबै भगवान? आब खाइत रह। वाह, एनाहिते आब डिर जाइत वाह, हम नहि जानलियै एहन बेटा पुतोह हेतै। बद खला नून चटा कऽ मारि दैतियै सोरिये घरमे। अखनी तऽ एक एक किलो नून काटतियै तऽ मोलबे नहि करैत, तू नून तते भी तऽ मोलि देतियौ। ए सोरिये घरमे तोरा नून चटा कऽ मारि दैतियौ। ए ओहि तऽ कोनो लोक तोलिए मोलैत है। हँ। ए हम तऽ अखनी एक एक किलो नून खा लैतियै हन अकेला। भिनसर से मांगे छियै कनि खाय लए दे, कोइ नहि देलकै, खा लेलकै दुनू व्यक्ति। किया दो तोला खा लेते? हम ताकै छियै सुनलो बात एते नहि देलकै। की करबै, कतऽ जेबै कमाय तोरा लए? एगो बाती कीन दैतियौ, हाथ में के दला दे, तू चल देने भीख मांगे ला बाती ला कऽ ते तहन। ओ टांग रहितै तऽ भीखो मांगि कऽ खैतियै, टांगो नहि छै, डाँरो नहि छै, केना जेबै? पत्थल बनल छियै, जतै बैठै छियै ओतै बैठले रहि जाइ छियै, घुसकल फुसकल नहि होइ छै। बहुते तू नाटक एकरा केलही। टांग बुझली? मे, एकरा टांग मे एगो एते एते लाठी बान्हि दियौ आ बाटी लऽ कऽ आ कहियो चलि जेतै अंगना से, अपन उम्हरे रहतै, ओहि स्टेशन आर पर बैठा देबै। थल पताइ केना छै? थल पताइ ए भूख से प्राण निकले 4 साँझ 5 साँझ भऽ गेल। ओना कतऽ गुदको लाबी देख मुँह कहि दे भाइ, तऽ मुँह कहि दे दाग बुलिया। बा केना अथी करै छै, थाहे नहि नहि देलकै। केहन कठोर छाती छलै, काना लग खा लेलकै सबटा, भूखले छियै। कानै केना छै जेना बुझाय दे की जाइ छियै कनि मार छै लए कऽ पी लै छियै। जाइ छियै वएह बात लए कऽ जल्दी भीख मांगले थे। आखिरी देखी भूत कॉल केना देते आ नहि नहि भूत भूते के देते, मांगि मांगि के खेते तऽ हेबे नहि करै छै। भूत कहै छै अखनी भूत के अखनी कतऽ दाल जाइ भए छै गेलै हन। घुसकि कऽ? कतऽ ई घुसकि कऽ जाइ छै? किया नहि कतऽ घुसकि कऽ जाइत छै? कनि मार पी लै छियै। की करे? रो की मार रो बाप रो बाप। मार पीते और मोटेतै और जीते एक साथ। माल हम चाहै छियै मरि जेतै आ ई मार पीते और मार मे विटामिन होइ छै और मोटा के भकना भऽ जेतै। माल पीते हन। रो बाप रो बाप। ए बुलिया दाग न मुँह कहि दे थोल दो ने काकिया चल तोलो अपना लोग बाबू बोले लग बाबू। हम जाइ छी। ले तो ई माल दो बुला दो। गाय के दऽ दै छियै। मारो नहि कनि देलकै। आ नहीं काकिया चल भगवान से एक दू तो दे मांग ले बोल दो। कतऽ बुझली? छौ भगवान? हाँ कही भगवान को भगवान दाई दियो। मरि जाब। अरे वाह मरि जाब। अरे वाह अरे बाप रे बाप। सब लोकन के मिथिलावासी के हम दोनों हाथ जोड़ के प्रणाम करै छी। हम बी एल बिहारी, हम तारावती, हम सोनी देव। तो एहि वीडियो से हम अहाँ सबके ई संदेश देले चाहै छी कि जे अहाँ देखलियै ई अपन समाज में ई घटित घटना अछि जे कि माँ और जे कनिया होइ छै ओ साउस के बहुत ही दुख तकलीफ दै छै और खाय पी ले नहि दै छै। ई हकीकत बात अछि। तो अहाँ सबके हम यही कहै लए चाहै छी कि ई सब अहाँ ई गलती नहि करब, कियाकि जेहन साउस होइ छै ओहन अपन माँ होइ छै और अपन माँ से बढ़िके अहाँ सब साउस ससुरके मानब। तो एहि वीडियो में हम एहि सब देखबै लए चाहै छी कि जे ई वीडियो मात्र एक काल्पनिक लेल बनावल गेल अछि, समझैके लेल बनावल गेल अछि। अहाँ सब ई गलती नहि करब जे गलती हम सब एहि वीडियो में अहाँके देखेलहुँ हन। देखियौ माता पिता जे छियै से साउस अपना माता पिता से बढ़िके साउस ससुर होइ छै कि हुनका लग जीवन बिताबै छै। जीवन बिताबै छै तऽ एहि तरहे अहाँ आर नहि करबै, एहि तरहे नहि करबै। किया चारू धाम छियै माता पिता। माता पिता जे कलपि जायत तऽ माता पिता कलपला गंगोमे अहाँके जे छै ई कठ नहि हरत। गंगो महारानी कहत माते पिताके पूजै लए, ताहि लऽ कऽ अहाँ आर माता पिताके नहि सतेबै तऽ अहूँ आरके नीक जगह भेटत। कसाई की तरह बैठ कऽ हमहूँ खा लेलहुँ, एना नहि करैके चाही।